7 दिन धरि मनाओल जायवला विवाह पंचमी महोत्सव विधिवत रूप में शुरू भेल छै। महोत्सव के पहिल दिन आइ जानकी मंदिरक प्रांगण में नगर दर्शन विधि कयल गेल छै। भगवान राम आ लक्ष्मण पहिल बेर त्रेताकालीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम आयल स्मरण में प्रत्येक वर्ष विवाह पंचमी महोत्सव अंतर्गत पहिल दिन नगर दर्शन कयल जाइ छै। एकर लेल राम लक्ष्मण के प्रतीक के रूप में 2 बालक के नगर दर्शन कराओल गेल छै। सहित जो दिवस रहा आपके डर मेरे संकोच से कुछ प्रकट नहीं करते हैं। नगर दर्शन विधि के लेल जानकी मंदिर के प्रांगण में बाजार सेहो लगाओल गेल छल। श्री राम भगवान जनकपुर धाम आयल आ अतुका विविध दृश्य अवलोकन केने मान्यता अनुसार बाजार लगाओल जाइ छै। महोत्सव के दोसर दिन काल्हि फुलवारी लीला, मंगल के धनुष यज्ञ, बुध दिन तिलकोत्सव, बृहस्पति के मटकोर आ शुक्र दिन राम सीता स्वयंवर तथा विवाह कार्यक्रम रहल छै। महोत्सव के अंतिम दिन शनि के राम कलेवा क क बरियाती के विदाई केला बाद विवाह पंचमी महोत्सव विधिवत रूप में संपन्न हैत। विवाह पंचमी के तैयारी स्वरूप जानकी मंदिर के सजा क और आकर्षक बनाओल गेल छै। विवाह पंचमी शुरू भेला संगे जनकपुर धाम में श्रद्धालु भक्तजन अयबा क्रम सेहो शुरू भेल छै। एहि बेर विवाह पंचमी में अयोध्या से औपचारिक रूप में करीब 500 गोटे बरियाती आबऽ लागल छै। विवाह पंचमी में नेपाल आ भारत से अत्यधिक संख्या में दर्शनार्थी आबै छै। महोत्सव के व्यवस्थित कर मधेश सरकार, जनकपुर धाम उपमहानगरपालिका आ जानकी मंदिर अपन अपन तैयारी के तीव्रता देने छै।